छै तऽ दुनू गोरा घर जा। हाँ, हमर जरना उठा के ला दो से अपन जरना ले लेबो। ये वन्ना के नहीं होई दीदी, फाटै छै देखना। हाँ, पूरा किलो बेसी तऽ ले लेली, अखनी फाटै छै खा न। किलो तराजू तऽ नहि छै से अहाँके आधा एहि पार आधा एहि पार कऽ के फाटि देब। नहि छै किलो तराजू तऽ कथी देखी तऽ ओतबे ओतबे पातर पातर जरना दे देली, मोटका मोटका ले लेली सैटा। तऽ अहाँ छी मोट तऽ जरना पातर लेब ना। हाँ तऽ तू पातर छी तऽ मोटका जरना लेबी तू। हाँ। तऽ छाकने रही कि हमहूँ छाकने रही? अहाँ भूते तऽ नहीं सम्हार में होय जरना तऽ हाँ, हमरे ऊपर हमरा रही बुते के नहि ने। सम्हार में होइत रहे तब उठा उठा आनिये ने ओते ओते मोटका। अहाँ तऽ गप्पे नहि बुझै। हम नहि लेबो, हम ओहन झोरी पतरका पतरका फेर से फाट। तऽ अहाँके कम आ बेसी बुझाय तऽ अहीं ई लऽ लिअ, हमहीं उ लऽ लै छी, लेबै? हाँ तऽ खाली याद रखने रहियो जे बादमे नहि कहियो जे घर लए जेबो तऽ नहि कहियो हमर जगह दे। याद तऽ हम रखने रहै छी, अहाँ जकाँ विश्रान्ति वाली छी से। हाँ भेलै, जाओ अपन पूरी ले। नहि नहि, रुकू ने अखनी। अथी रुकू ने। केना करै छी मर तोरी के, यही हमरा समझमे नहि अबैया। अहाँके कहै छी ने हम फाँटि दै छी। आब कते फाटबे जब पतरका पतरका सैटा बेगा के देबे केली, आब की फाटेला रहि गेलो? एहिमे आरो एक बेर फाँटि लितियै तऽ बड़ नीक होइत। आरो एगो फाटि लेतियै ताकि दुईटा जरना और कम दऽ देतियै, सएह ने? तऽ दुईटा जरना अहाँ अपने मनसँ दऽ दिअ आ यहाँ बुते हमरा बुझाइ नहि होतै। लफ ई लफड़े वाला बात अहाँ बजै छी खाली। लफड़ा वाला कामे केने छी, तोरा कहलियौ छोट छी नीकसँ फाटतै कहि कऽ। और देखी तऽ कोन जरना छै, देखी तऽ से सुखेला मुखेला दए देली हमरा। तऽ जरना सुखेलहा रहतै तब ने खाना बनतै। तू ही ले ले, सुखेला नहि लेबै हम। ये सुखेलहा जरना रहतै तऽ नहि सुखबै लए पड़तै। या बरसात के समय एलै। तू ही ले जो। आ यहाँ तोरा के घर तऽ में नहि घर रहतौ। दुआर नहि यऽ तऽ धरब हाँ कतऽ? तोरा बहुत घर दुआर यऽ। हमरा 3 टा रूम छै ने। हाँ तऽ एगो मे तऽ हम जरने सुतैये वाला भरने घर छी। में रखिए। हम सु एगो तऽ हम जरने से भरने छियै, एकटा ने भैंसी बन्है छै, एकटा ने सुतै तब छियै। जरने से भरने छी तब ने उएह जरना देली, एहन एहन लए लेली उठा कऽ। हम सोचली कि अहाँके धरे के ठाँव तऽ नहि छै, ओहि दुआरे कहली एकरा कमे टा दऽ दै छी, एकटा आरो कम करि दियै ने से। हाँ कहीं नहि करि अटतै। लू, करि लू, करि लू एकटा और। बाप रे, अहाँके हमरा नहि बुझाइए हेतै अहाँ भूते कैल किछु किछु नहि फुराइए। हे! की करू? नहि हेतै तऽ नहि हेतै। कथी भेलै? कथी हेतै, देखू तऽ उ जरना देखू या ई जरना देखू केहन छै। देखियौ भाईजी, एहिठाम बात किछो नहि छै। दुनू गोटा जरना छाकली, हँ, एके ठाम रखली। हँ, आ एकरा कहै छी तऽ ई बाते टा नहि बुझै छै। आ केना तनी- बात बुझबै? ओकरा देखी सब मोटका मोटका जरना बेगा लेने छै, हमरा ई कथी छै पतरका सब दे भाईजी देने छै। सुनू ने। कम ई बेसी छाकै ने नहि सकै, हमही छाकली बे। हाँ तू हे, ही छाकली कहाँ? हमर गप सुन, तोराल के सब की बात हम सुनि लेलिए। हाँ। हम पंचायती जे क्या देबै तऽ मानबह ना? हाँ। हाँ। मानबै। मानबै, करू पंचायत। हम एहि दुनू टा ढेली मे जाहिमे बेथी छै हाँ। तकरा अलग एक ठिना राखबै आ उ ढेली ककरो नहि हेतै, उ पंच के ढेली हेतै। ठीक छै, करू। हाँ, हमरा मंजूर है। हमरो भाईजी, मंजूर है। जेतै मंजूर तऽ है। हमरे टा नहि जेतै। नहीं? हाँ। हाँ। हाँ, मंजूर हमरा है। मंजूर है। तू अपना ढेरी लए खड़ा रह, तू अपना ढेरी लए खड़ा रह। हाँ, लिअ। एहिमे बेथी छै ने? नहि। हाँ, ओहिमे बेसी तऽ बेसी ओहिमे छै। बुझाइ। एहिमे बेथी छै, अतऽ राखै छियै। आब एहिमे बेथी भेलै ने? हाँ। अकला एहिमे के देना जाइ छियै। ई मतलब केना कऽ फरछेबै भाईजी? आब बलबल करबै, कोनो बलबल हेतै तब ने छोड़बै। हाँ भेलै, फेर ओहिमे बेसी भए गेलै। एहिमे बेथी भए गेलै। हाँ। अगला बेथी भए गेलै तऽ ओकरा तऽ तुरते हम कम कए देबै, चिंता नहि कर तू। आब कोनमे बेथी? ओहिमे बेसी भऽ गेल। एहिमे बेथी भए गेलै। हाँ। अकलो नहि छोड़बै हम, अकलो जल्दी जल्दी हम फलिया लै छियै। आब कोनमे बेथी भेलै? आब ओहिमे बेसी लगै छौ। एहिमे? हाँ, ओहिमे बेसी लगै छौ। आले तो एहिमे केना बेथी भए गेलै? हमरा तऽ थाहे ने लगै छलै। आब कोनमे बेथी? आब ओहिमे बेसी भऽ गेलै। आब ओहिमे बेथी? हँ। हाँ। छोड़बै नहि ओकरा। आब एहिमे के धारै छियै। आब भेलै ने बलबल? आब ओ नहि भेल। नहि भेलै बड़बर, ओहिमे बेसिए छै। एहिमे बेथी छै। हाँ, ओहिमे बेसी। ए तू अगर चला ता, एहिमे बेथी भए गेलै तकला हम। बाउ, कोन पंच के लऽ एलै? धीरे धीरे तऽ सभेटा जरना सठल जाइए, जर कयने जाइए एके ठाम। की करू पता नहि आब। आब भेलै ने बलबल? एकटा ओहिमे बेसी। एहिमे? हाँ। आब भेलै ने बलबै। बाबा तऽ ओहिमे बेसिए छै, कहाँ एहिमे गेलै बेसी बलबै? छै। माय, ई की करै छै मनसा यार? कहू खने अइ ने बेसी खने अइ। आब भेलै ने बलबै? या ओइ ने एकटा रहिए गेलै। ओ एगो लागि गेलै। की करती था नहि, कोना के फाँटे है। सेब जरना लइए लेलकै। आब भेलै ने जरना बलबै? आब तऽ छेबे नहि है। जरना नहि छै? छबे नहि केलै आब जरना तऽ तऽ बलबै नहि केना के हेतै? नहि छै तऽ दुनू गोरा घर जा। केना घर चलि जाउ? आ ई जरना? ए, हम पहिने कहने रहियै ने, ई बिचला ढेरी 5 के हेता। तऽ ई जरना अहाँके भऽ गेल भाईजी? हँ। बाप रे बा, ई केहन पंच अते देखली एकरा संगे देखली। एहन बात नहि बाजू, अते भीड़ से हम छली बाढ़ि में छानने। आब थे तब ने ते क्लिया केने छह दुनू गोरा। आब अपना अपना घर जा। ई जरना तऽ हमर भेल। जा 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 दुनू गला अते कथी गले छियै? केना के जी भाईजी, अहाँ तऽ बुझै छी ने कते मेहनत से छानने छियै। हाँ, कते मेहनत से हम पंचायती केलिए। अरे तुली दुइटा पंचायती जरना दे देना हमरो आरके, चलि जेबै तऽ। पंचायती कहली करेला तऽ ई नहि कहली ने पूरा जरना अहीं टा लऽ लेबै। ऐ, हम तऽ बलबल करै छलियै ने, नहि भेलै बलबल तऽ हम की करबै? जाओ अपना अपना घर जा। भाईजी, ई गप बढ़िया बुझाइ, आब हम तऽ नहि झगड़ा करबै दुनू गोटा। बिल्कुल राम्रो छै, टेंशन नहि ले। आब एहिपर बैठबै, गाना गाबै तो लऽ कऽ दो। जा जा जा, हमरा मुँह दिसन ताकै छी गाना मामा तऽ लगैत हँ। मामा ओते भीड़ से छानलियै तऽ मोमत नहि लगतै? आब नहि एलही लसता पर। ओहने जे एके लत्ती 19 20 खातिर झगड़ा नहि कैलती तऽ ई दशा है। तऽ अपना समाजमे एहिना होइ छै, एक लत्ती अन्तर भेल तऽ तुरते झगड़ा भेल, आ यदि ओहिमे मिलानी हेतै तऽ घर फूटे तऽ गमार लूटे, बुझली? उहे बात तऽ नहि बुझल छलै, ओहि से तऽ हमरा दुनू गोटा के घर फूटि गेलै ने अखनी। आइ दिन तऽ दुनू गोरा एहन गलती नहि ने करबी? हम तऽ आब एक नहि गोटा हेतै नहि एहन गलती गलती। करबै एहन गलती, ई तऽ बड़का गलती छै। तोँ कर। नहि करबै आब एहन गलती। आखिर केहन मोन हल्लुक लगैत हेतौ? हल्लुक लगे है मन की टेंशन से आरो भारी भऽ गेलै। भारी भऽ गेला। हम छोड़ि दै छियौ। हे दर्शक भगवान, अहिना दुनू गोरामे जे अन्तर हैत, फुटानी हैत, एहि दुनू गोरा ने दशा हैत, आ मिल कऽ रहबै तऽ हमरा नहि तऽ लबड़ा पंचके जरूरियो नहि हैत ना। हाँ, हम सब तऽ आब कहियो ने झगड़ा करबै, अहूँ सब ने कहियो झगड़ा दान करब हमरा सब जकाँ, आ मिल कऽ रहब। हम जाइ छी अहाँके जरना लए जा, ठीक छै? हाँ, ठीक छै। बाप रे बाप, दीदी कहै छै दुनू गोटा मिल कऽ कऽ रहू, आ तऽ अहाँ बाते नहि बुझैत रहै छी। हाँ, हम छोट मिले छी के अखन रहब ने। पिताइए जाइ छी तऽ की भऽ गेलै? अहाँ हम सहिए भेल लेब। भेल लिअ, हम सहिए लेबै। लिअ चलू, हेतै एकेठाम लए कऽ चलि तऽ रहऽ दियौ, एहिठाम ट्रैक्टर बजेबै आ तब लऽ जायब। चलू, घर जाइ छी। तऽ